गुलाब जामुन हिनकर एतेक बढ़िया छलनि हेँ, हमसब पार्सल लेलहुँ हेँ खाइ लए। अहाँ देख सकै छी गुलाब जामुन हमसब पार्सल लेलहुँ। पहिने गुलाब जामुन लऽ कऽ ई सब आयल छलथि हेँ कोलका वाला। फाइनली हमर सबक खाना खाली मौस भात के आशिक छी ई सब। पता चलल हमरा दीप ज्योति के कोनो बीट कऽ सकै। की हाल समाचार छै? आशा करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब। अखन छी हम होटल द ग्रेट मिथिला मे और बहुत नाम सुनै छलियै अखन तक, तऽ हम वएह बात बुझै छी, पूरा मधुबनी जिलामे दीप ज्योति सनक केओ नहि छै खाना पीनाके मामलामे। अखन तक खाना नहि खेलहुँ हेँ, देखै छियै की एकर छै, बादमे हम बतबै छी, एकर रिव्यू दै छियै खानाके की केना छै एकर। एहिना अहाँ सब गोटे हमर ब्लॉग वीडियो देखैत रहू। देखियौ, हमरासँ हमर पेजपर या चैनलपर ज्यादा बुझियौ खेनाइए पिनाइके रहतै, एहिके सिवा किछु नहि। बस खाना पीना, खाना पीना या प्रोफेशनल ब्लॉगर या एहन किछु, ओहि सब चीजके हमरा कतहु शौक नहि अइ। बस खाउ पीबू, लोकके देखबियौ कि कतऽ की बढ़िआँ चीज भेटै छै। की बुझलियै? लोकके बुझेबै ने कि कतऽ की बढ़िआँ चीज भेटै छै, तहन ने लोक जे अपन मिथिलामे जे या अपन गाँव भवानीपुरके, चलू हमर वीडियो ज्यादातर भवानीपुर गाँवके देखै छथिन, हुनका पता रहतनि तहन ने काल्हि भऽ कऽ हुनको यदि इच्छा हेतै खाइ पीबैके तऽ चल कहतै चलू फलाँ जगह चलै छी, बहुत बढ़िआँ खाना भेटै छै, जेना संतोष मटन मौसके मौस भातके मामलामे पूरा मधुबनी जिलाके सएह बात छै। के व्यू सुमित बाबू ऑर्डर दऽ रहल छथि एतऽ। तऽ सुमित फाइनली ऑर्डर दऽ देलखिन हेँ आओर सामान हमर बनि कऽ नहि नहि बनि कऽ नहि बनि रहल छै, बनि कऽ कम कहा गेल, कहा जेता कि बनि कऽ तैयार छै। देखियौ, खाइसँ पहिले हमसब जे छै से फ्रूट बियर मंगेलहुँ हेँ। कोन बियर छै से सुमित भाई कहता है? फ्रूट बियर है, इसमें 0% अल्कोहल होता है और इसके साथ हम लोग कम्प्लीमेंट्री ड्रम्स ऑफ हेवन मंगवाए, जो कि चिकन का एक स्पाइसी डिश होता है। बात स्टार्टअप आबि गेल, लेकिन ओ जे भुजायल वाला रहितै, कलेजी, सीना, गुर्दा, ई सब जे रहितै भुजायल मे खस्सी के, ओकर तऽ अलगे मजा छलैया। ई स्टार्टअप आबि गेल, चिकन लॉलीपॉप छै ने सुमित? ड्रम्स ऑफ हेवन है। अच्छा, फाइनली हमर सभक खाना आबि गेल। देखबै छी अहाँ सबके कोन कोन आइटम छै एहिमे। सुमित से पूछै छै कि की सब ऑर्डर केने रहियै। ओना तऽ फाइनली खाना आबि गेल छै आगामे। की सब ऑर्डर केने रहियै सुमित जी? ई एखन हमरा सबके टेबल पर अइ पनीर पंजाबी लबाबदार, ई भऽ गेल अहाँके दालि तड़का फ्रेश विथ तड़का, आओर ई भऽ गेल अहाँके बटर नान, आओर एखन स्टफ कुलचा सेहो आयत आओर ई सर्व करथिन एखन। ठीक छै सौरभ भाई, लिअ। अहाँ करियौ, दियौ खाना। मौस भात के आशिक छी ई सब तऽ ओहिना पनीर फनीर। हमर सभक भोजन स्टार्ट भेल नान रोटी आ पंजाबी पनीर के संग। केहन टेस्ट लागल खाइके खाना सुमित? केहन टेस्ट लागल खाना खाइके? अयला बाद पता चलल हमरा ई दीप ज्योति के कोनो बीट कऽ सकैया। एतुका जे व्यवस्था छै, जे मैनेजमेंट सिस्टम छै, बहुत बढ़िया छै एतुका। रिस्पॉन्स लेनाइ हँ, लेकिन एकटा मिथिला थाली के कम्पेयर कऽ सकैया सर्विस में? सर्विस में कऽ सकै छथि ओ, लेकिन प्राइसिंग में नहि कर। हँ, से नहि भऽ सकैया। हँ, प्राइस नहि कऽ सकैया, सही बात छै। देखियौ, एतुको मैनेजमेंट ठीके छै, मैनेजमेंट कोनो एतुका खराब नहि छै। खानाइ खाना जे छलै एतुका से एतेक टेस्टी छलै कि देखियौ पूरा प्लाट खा प्लेट खाली कऽ देलियै हम। आओर अचार एतुका के जवाबे नहि छै, अचारके तऽ अलगे जलवा छै। बहुत बढ़िआँ छलै खाना। सबके प्लेट देखैत हेबै साफ, एकटा के तऽ प्लेटे अहाँ देखैत हेबै गोल। तुम्हारा प्लेट क्या हुआ भाई? ए लड़का, तुम्हारा प्लेट क्या हुआ भाई? आज तो प्लेट खा गए हैं, इतना अच्छा खाना था। प्लेट खा गया? इतना अच्छा खाना लगे, प्लेट भी उसके साथ खा गया। अरे भाई, आराम से एहिमे हाथ जे छै से धोउ नीक जकाँ। ये ना, छोटा वाला बहुत ही ले आइए, गुलाब जामुन। गुलाब जामुन सेहो हमसब मंगा रहल छी। हाथ खाली रगड़ना है, इसको पूरा नहीं धोना है। पता है हमको, में जो है खाली रगड़ना है, एहिमे खाली रगड़। हाँ, पता है। अगर संभव है तऽ गरम वाला लऽ कऽ आउ। सुनू, संभव है तऽ गरम वाला लऽ कऽ आउ। देखियौ, स्पेशल हमरा सब लए हाथ धोइ लए एतऽ जे छै से मूर्खा हिसाबमे, इंग्लिशमे किछु आओर छै लेकिन ओ हम नहि एना कऽ कहब, हम अहाँके समझाबै छी। एकटा बाटीमे गरम पानि संगमे ओहिमे नींबूके काटि कऽ स्लाइड बना कऽ दै छै कि अहाँ जे छै आरामसँ ओहिमे दियौ हाथ, आरामसँ धीरे धीरे छोड़ाउ हाथमे से जते तेल मसाला लागल अइ। स्पेशल हमरा सबके लेल, आओर अहाँ कोनो टेबुल पर नहि देखबैत हेबै, कियाकि केओ कहिए कहिए नहि रहल छै। कहलक तऽ कहलक जाइए हाथ धो लीजिए बेसिनमे। स्पेशल एलैए हमरा सब। ई देखियौ, हमरा सब खेला बाद टाइटसँ गरम गुलाब जामुन मंगेलहुँ हेँ। एकर टेस्ट बतबै छी खा कऽ, पहिने हमरा खा दिअ। बहुत बढ़िया गुलाब जामुन है। खास कर गुलाब जामुन हमरा पसंदो है। गुलाब जामुन रसगुल्ला से बेसी हमरा गुलाब जामुन पसंद है। आ बात रहलै मासु भात के, तऽ पूरा दुनिया के बुझल छै कि सौरभ झा के मासु भात कतेक पसंद छै। गुलाब जामुन टॉप क्लास के है। पहिने गुलाब जामुन लऽ कऽ ई सब आयल छलथि हे कोलका वाला, हम कहलियै नहि, पर्सनली हमरा सबके लेल गरम वाला लऽ कऽ आउ, तऽ नहिये बेचारा सुनैत काज केलथि हे ई सब। गुलाब जामुन के बाद हमसब रसगुल्ला सेहो मंगेलहुँ हेँ। देखियौ कतेक नीक सजेलखिन हेँ ई सब। आ हमसब आइ खाइते रहि जेबै, रुकबे नहि करबै। ई जे कहबै केओ रुकि जेबै, सब जे छै से आइ खाइते रहि जेबै, रुकबे नहि करबै। जे जे मर्जी हेतै से से ऑर्डर करबै, खाइते रहि जेबै। की बुझलियै? हमर ब्लॉग कनि अहाँ सबके फनी लागत, ओ अलग सीन छै। हम वीडियो बनेलहुँ मजा करैत, एन्जॉय करैत, प्रोफेशनल या किछु एहन ओ सब सीन नहि अइ हमरामे। एन्जॉय करैत हम वीडियो बनेलहुँ। आब अहाँ सबके हम रसगुल्लाके टेस्ट बतबै छी। गुलाब जामुन बहुत बढ़िआँ छलै, पूरा छेनामे छेना स्पाइसी छलैए, पूरा हैवी लागल हमरा एकर गुलाब जामुनके टेस्ट। आब हम अहाँ सब रसगुल्लाके टेस्ट बतबै छी। देखियौ अन्दरके व्यू छै, होटलके अन्दरके व्यू छै। ई काउंटर भऽ गेल, बिलिंग काउंटर। सुमित कहलथि है कि एहि होटलमे रूमोके व्यवस्था छै, तऽ हम कहलियै चलू रूमके देख लै छियै व्यवस्था की केना छै। एक दिन भरि दिन लए रूम लेल जेतै आ भोरसँ लऽ कऽ राति तक खाना मंगा मंगा कऽ मंगा मंगा कऽ। नहि नहि, पबजी से तऽ गेम जिनका जे अपन इच्छा गेम खेलतै तऽ गेम खेलतै, तऽ हम खाली खायब अपन मंगा मंगा कऽ ऑर्डर दऽ दऽ कऽ खाइत रहू। ई देखियौ, ई एकर रूम जे छै से व्यू देख रहल हेबै अहाँ सब अन्दरके बेडरूमके। हमर तऽ वएह प्लान है कि भरि दिन लए रूम लेल जेतै, भोरसँ लऽ कऽ राति तक, और खाना मंगा मंगा कऽ बैस कऽ आरामसँ खाइत रहू। तऽ सुमित रहो, रूमके कन्फर्म कऽ लेब ने अपना सब सुमित? तऽ हमसब टाइटसँ खाना पीना खा लेलहुँ हेँ। फिलहाल हम तऽ आयल छलहुँ हेँ मेन इएह दुआरे, होटले दुआरे, तऽ कनि अपन नानी गाँव सेहो गेल छलहुँ हेँ, महरैल दुर्गा स्थान, ओकरो की जे छै वीडियो बीचमे ऐड कऽ देब। बहुत बढ़िआँ खाना एतुका, बहुत टॉप क्लासके खाना, दीप ज्योतिके बीट कऽ देतै। रोशन, केहन खाना लागल एतुका? बहुत बढ़िआँ छलै ने? बहुत बढ़िआँ। आ व्यवस्था होटलके तऽ छैहे, व्यू होटलके। गुलाब जामुन हिनकर एतेक बढ़िआँ छलनि हेँ, हमसब पार्सल लेलहुँ हेँ खाइ लए। अहाँ देख सकै छियै, गुलाब जामुन हमसब पार्सल लेलहुँ हेँ कि घरो पर जाकऽ खेबै। खेनाइ पिनाइ पूरा टाइट से हेबाक चाही। चलिए बॉस, ई देखियौ, टाइम ज्यादा हो होटल रहा है के ना, बाहर के अपने व्यू समझ देख रहे सकै हैं छी अहाँ बात को। सब। 8:57 यही हो गया ना। Hotel the great Mithila.